जय बाबा कल्याणेश्वर नाथ महादेव की जय हो। आइ हम जे ई वीडियो बना रहल छी, हमर मुख्य उद्देश्य जे कल्याणेश्वर स्थानमे जे केओ भक्त पहुँचै छी तऽ एहिठाम पहुँचू तऽ एहिठामके पूजा करऽके विधि व्यवस्था हम बता रहल छी। सबसँ पहिले जँ यदि एहिठाम पहुँचै छी बाबा दरबारमे कल्याणेश्वर स्थानमे तऽ आबी आओर श्री बाबा कल्याणेश्वर स्थानके ई पवित्र तालाब जकर नाम छै, पवित्र तालाबके नाम छै शिवगंगा, आओर एहिमे आबि स्नान करी पवित्र शिवगंगामे। एहिमे स्नान केलाके बाद पुनः फेर साफ कपड़ा, पवित्र कपड़ा पहिर कऽ एहिठामसँ पुनः फेर फेर फूल माला, तकर बाद फूल माला आ बेलपत्र लोटा सब ली। आओर जँ यदि घरसँ लऽ कऽ अबै छी तऽ पीतल या ताम्बाके लोटासँ ही जल चढ़ायब, ताकि ओहिमे बहुत धर्म होइ छै। पुनः पुनः एहिठामसँ बगलमे ई इनार छै जे आदिकालसँ छै। एहि इनारसँ जल भरि बाबा कलानेश्वर नाथके अर्पित करी, चढ़ाबी। तऽ फेर एहिठाम भक्त सब जे जल भरि रहल छथि, सब आदमी पवित्र ई सरोवर तालाब कुआँमे केओ निकालि रहल छथि। आओर एहिमे जँ यदि जल भरि कऽ पुनः फेर भक्त सब जे आबि रहल छथि हुनका देखा रहल छी। आओर एकर बाद आबी आओर मन्दिरमे प्रवेश केलहुँ। मन्दिरमे प्रवेश केलाके बाद पुनः फेर सबसँ पहिल पूजा होइ छै गणेश जीके। ताहिके लेल गणेश जीके सबसँ पहिले पुष्प, बेलपत्र, जल अर्पण करी। गणेश जीके ई मन्दिर छै, एहिमे बहुत छोटा सा गणेश जी छथिन, गणेश जी, गणेश जी। आओर तकर बाद कलानेश्वर नाथ महादेवके दरबारमे प्रवेश करी। महादेव दरबारमे जँ यदि प्रवेश कऽ रहल छी तऽ चलू चलू, सबसँ पहिले गणेश विष्णु भगवान छै, विष्णु भगवानके पूजा करी। विष्णु भगवानके पूजा केलाके बाद कलानेश्वर स्थान महादेव मन्दिर के अन्दर गर्भगृहमे प्रवेश करी और फेर अन्दर गर्भगृहमे हम एखन प्रवेश कऽ चुकल छी। बाबा भक्त सबके उमड़ल आइ सावनके तेसर सोम छै, मलेमास पड़ल छै। बाबा कलानेश्वर जल अर्पण करी। जल अर्पण केलाके बाद जय बाबा। तहन एहिमे दर्शन केलाके बाद बाहर निकलू और गेटसँ बाहर निकलब। बाबा आशीष नाथ छथिन, भैरवनाथ छथिन, हुनका सबके पूजा करी। और पुनः एहिके बाद श्री काल भैरव मंदिर में एक मिनट एहि मंदिर में प्रवेश कऽ कऽ काल भैरव के पूजा करू। और काल भैरव के पूजा केला के बाद बगल में आनंद भैरव मंदिर छै, एहि आनंद भैरव में प्रवेश कऽ पूजा करी। करबट लैत आबी और दायां में बजरंग बली के मंदिर छै, एहि बजरंग बली के मंदिर में बाबाके प्रणाम करी। ई छै बाबा प्रभंशके कुटी। तहन पुनः फेर एहिठाम सर टेकी प्रणाम करी। बाबाके जल फूल नहि चढ़ै छै, ताहि लेल जल फूल नहि चढ़ायब, खाली बाबासँ आशीर्वाद मांगब आओर एहिठमा भऽ जायत। तहन पुनः फेर बाबाके मन्दिरके कम्पाउंडमे हुनकर समाधि छै बनल। एहिठमा बाहरसँ सर टेकी आओर बाबाके प्रणाम करी। जय बाबा।